नमस्कार, प्रणाम, की हाल चाल? अहाँ सबके स्वागत यऽ आइ के ब्लॉग में। और अभी हम छियै राम गुलाम फाउंडेशन हायर एजुकेशन पर और आइ छै हमर चौथा रोज के एग्जाम। तो जा रहल छी एग्जाम दै लए और चलू आइ अहाँ सबके अपन एग्जाम हॉल देखबै छी। तो बनल रहे ब्लॉग में। बाकी जे भी ब्लॉग के अगर लाइक नहीं केने छै तऽ लाइक कऽ देबै और ज्यादा से ज्यादा शेयर कऽ देबै। बाकी फेसबुक पर देख रहल छियै तऽ पेज के फॉलो कऽ देबै और शेयर कऽ देबै। तऽ चलू एग्जाम हॉल में चलै छी और आइ के एग्जाम देखबै छी। बाकी अहाँ सबके एहिसँ पहिलुको ब्लॉग में देखौने छली, देख रहल छी पूरा छै राम गुलाम हायर एजुकेशन सेंटर के कैंपस और एहिसँ पहिलुको ब्लॉग में देखौने छलियै पूरा। तऽ अभी चलू हम एग्जाम हॉल के तरफ चलै छी और अंदर में देखबै छी। देख रहल छियै बहुत स्टूडेंट सब चलि आयल छै और बहुत अभी बाकी छै, कियाकि टाइम अखन नहि भेलै हँ। अखन 9:40 टाइम भेलै हँ। धीरे धीरे सब आबि रहल छै और हमहूँ जा रहल छी अपन जगह पर बैठबै। तऽ चलू आइ अपन जगह देखबै छी। पूरा देख रहल छियै सब अपन अपन कॉपी पर नाम लिख रहल छै और हमर जगह इएह छै। तऽ बाकी आब हम मोबाइल जमा कऽ देबै और ओहिके बाद एग्जाम में बैठ जेबै। देख रहल छियै तऽ एग्जाम चालू छै, सब अपन अपन कॉपी लिख रहल छै और हमहूँ एही एग्जाम में बैठल छियै, लेकिन ई वीडियो कोई और बनौलकै है, बाकी हम अपन वॉइस ऐड कऽ रहल छियै। बाकी अभी फर्स्ट सिटिंग के एग्जाम भऽ रहल छै और फेर 2 बजे से सेकेंड सिटिंग के एग्जाम हेतै। तऽ लगभग 40 से 50 स्टूडेंट फर्स्ट सिटिंग के एग्जाम में बैठल छै और बाकी सेकेंडो में एनाहिए भरल रहै छै। बाकी ई बता दी तऽ ई ECCE यानी अर्ली चाइल्ड केयर एजुकेशन यानी NTT कहै छियै, ओकर एग्जाम भऽ रहल छै और आइ छै केस स्टडी के एग्जाम। हमर खुद एग्जाम चलि रहल है, ताहिके वजह से एकर पूरा डिटेल ब्लॉगिंग नहि कऽ पाबि रहल छियै। बाकी जे आर्ट एंड क्राफ्ट के एग्जाम रहतै ओहि दिन अहाँके पूरा ब्लॉगिंग देखाबैया। तऽ अहाँ सबके बता दी अखन हमर एग्जाम खतम भऽ गेलै और हम एग्जाम सेंटर से एकदम बाहर चलि आयल छियै। देख रहल छियै पीछा में चलि रहल छै एग्जाम और अभी हम निकलि गेल छियै बाहर और जा रहल छी। और बाकी एहि साइड में बोर्ड लागल छै और पूरा छै कैंपस। बाकी काल्हि मिलै छी, काल्हि छै बेसिक कंप्यूटर नॉलेज के एग्जाम। तऽ काल्हि मिलै छी फेर सुबह में। बाकी देख रहल छै अखन हमसब एग्जाम दऽ कऽ सेंटर से पूरा कैंपस से बाहर चलि आयल छी और सामने छै नरवरी और जा रहल छी घर। मिलै छी काल्हि खुमा, काल्हि के एग्जाम में। तब तक के लेल बाय बाय।